नमस्कार, स्वागत यह इंस्पायरिंग your life channel पर। डायरेक्ट सेलिंग के संपूर्ण ज्ञान के लेल स्टेप बाय स्टेप प्रोसेस के साथ ई चैनल इंस्पायरिंग your life भन्ने चैनल अहाँ सबके ग्रोइंग फेज के अपडेट करे के लागि ई चैनल बनल या। और ई चैनल में हर एक दिन कुछ ने कुछ नया और अहाँ और के जुनून वाला वीडियो जाहिठाम से अहाँ अपना आप में कुछ चेंजेज आनि सकै छियै, ओ वीडियो ई इंस्पायरिंग your life भन्ने चैनल पर अपलोड हर हमेशा होइए। और ई चीज अहाँ सबके बहुत प्रभावकारी तरीका से अहाँ सबके लग्जरियस से लाइफ के और बढ़बैके लेल मदद करत। और आइके टॉपिक बहुत इम्पोर्टेंट या जकर बिना हम अहाँ कोनो भी बिजनेसमे तऽ नहि कहू डायरेक्ट सेलिंगमे अधूरा छियै। और अधूरा किया छियै कि हरेक ठाउँ पर हरेक प्लेस पर कोनो ने कोनो कैटेगराइज रहै छै। और ई कैटेगराइजके चलबैके लेल हमरा अहाँके हरेक पर्सनैलिटीसँ लऽ कऽ हरेक अप टू डेट रहऽ पड़तै। ताहि दुआरे ई अपना आरके फोकसिंग हरेक चीजपर रहैके दिशा नहि, अपना आरके फोकस ओनली वन। एकटा सर बहुत बढ़िआँ कोटेशन छै अपना आरके इंग्लिशमे, single minded is a successful for single world. आओर ई चीज हम अहाँके सिम्पल वर्डमे बुझऽ पड़तै कि सिंगल माइंड जे लगबै छै आओर सिंगल ठाउँ पर जे फोकस करै छै ओ सिंगल वर्ल्डके जीतैके क्षमता राखै छै। आओर ई चीज जे व्यक्ति प्रभावकारी तरीकासँ बुझि गेलै ओ अपन लाइफमे डेली बाय डेली अपडेट करैत रहतै, ओ व्यक्तिके फ्यूचर सिक्योर रहतै 100% सर। आओर इंस्पायरिंग your life चैनलके माध्यमसँ ई अहाँ सबके बेस्ट से best universities best to best book सबसे रीडिंग करला नॉलेज और अहाँ सबके समक्ष ई इंस्पायरिंग your life channel अहाँ सबके प्रस्तुत करैया। ताहि दुआरे ई इंस्पायरिंग your life चैनलके अहाँ सब लाइक सब्सक्राइब एंड शेयर करै ला नहि भूलब। और यदि एकरा भूलि रहल छी तऽ अहाँ अपन लाइफके डेडिकेशन प्रति से कुछ ने कुछ नीचा जा रहल छी। सो आइके टॉपिक पर अपना चलै छियै। और ई टॉपिक ई चीज पर छै कि हर एक व्यक्तिके गुनासो रहै छै कि अरे यार आइ ई प्रॉब्लम भेलै तऽ हमर अपलाइनके कारण भेलै, आइ बिजनेस नहि भऽ रहल छै तऽ हमर अपलाइनके कारण नहि भऽ रहल छै, आइ इन्विटेशन हमर बढ़िआँ नहि भऽ रहल छै तऽ अपलाइनके कारण नहि भऽ रहल छै। आओर सर एकटा चीज सीरियसलीमे देखब सर कि ओ चीज रियली छियै, बट ई एकदम नहि रियली छियै। कैलाकि सर ओ चीज जब तक अहाँके अपना आपमे डेडिकेशन नहि रहतै सर, ओ अहाँके अपलाइन चाहियो के भी कुछ नहि करि सकै छै, अहाँके लाइफ लाइन कुछ नहि करि सकै छै। कैलाकि सर विवेक बिंद्रा सर बहुत बेस्ट तरीका एकटा चीज कहने छै कि जब जब एकटा अपलाइन कहबै, ओनली कहबै लीडरके, तऽ ओ लीडर 100% नहि करतै। और यदि पूरा प्रूवेन वर्ल्डके सोल्यूशन दऽ रहल छै प्रूवेन, और यदि एकरे सामनेमे जाके अहाँ यदि करिके देखा दऽ रहल छियै तऽ ओ 100% अहाँके फ्लोइंग और फैन फ्लोइंग बढ़तै। और एहिठामसँ 100% यार ओकरा अकरो लगतै कि हँ रियलीमे हमर अपलाइन सानो तीनो व्यक्ति नहि छियै, रियलीमे हमरा तऽ यार डायरेक्ट ओ प्लानके साथ साथमे डायरेक्ट हर एक चीज मतलब सामनेमे प्रस्तुत करि रहल छै। और ई ओनली सिम्पल अपलाइनके काम नहि छियै। और ताहिठाम जे चीज बुझबै, हर एक व्यक्ति अपना ने अपना अपना आपमे इज्जत पाबै लए चाहैत रहै छै, बट सर किया नहि मिलै छै, ओकर मेन भनेको वएह टा रहै छै। और आइसँ हर एक डायरेक्ट सेलरके लागि ओ इंस्पायरिंग your life channel द्वारा अहाँ सबके लेल ई चीज आदेश करैया और एकटा रिक्वेस्ट करैया कि हर एक व्यक्ति ऐसे जे चीज अपन डाउनलाइनमे कहबै ओ चीज सबसँ पहिले अपनामे लागू करि लेबै। और यदि ई फर्स्ट पॉइंट यदि जे चीज डाउनलाइनमे कहै छियै ओ चीज यदि अपनामे लागू छै 100% सर अहाँके टीमके ग्रोइंग फेज बूम भऽ जेतै। और बूम करै लए 100% चाहि देबै अहाँ आरके। और यदि बूम करै लए चाहै छियै तऽ ई बूमिंग फेजके ग्रोइंग और एकटा यूनिवर्सिटी से रिसर्चफुल इंस्पायरिंग your life channel से अहाँ सपोर्टिवमे रहू 100।